आदरणीय दर्शक वृन्द नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ बात करल छी बजट के विषय में, एकर संगे समसामयिक राजनीतिक विषय में सेहो बातचीत करल। एकर लेल आइ स्टूडियो में बजौने छियै डॉक्टर डिम्पल कुमारी झा के। ओ राजपा के नेत्री छथि, तहिना प्रदेश सांसद छथि। हुनका स्वागत करै छी। स्वागत छै अपने। धन्यवाद जी। बजट पर बीतल 15 दिन से 14 दिन बीते गेलै, बातचीत चलि रहल छै, परामर्श चलि रहल छै, सम्भवतः काल्हि पारित भऽ जाय। बजट पर अहाँ सब असंतुष्टि जाहिर करै छलियै, कतौ ने कतौ अहाँ सब सत्ता पक्षीय छियै, तैयो असंतुष्टि छलै अहाँ सबके। आब केना छै, काल्हि जे पारित होबऽवला छै बजट, तऽ सर्वसम्मतिसँ पारित भऽ जेतै? एना छै अजय बाबू, असंतुष्टि असंतुष्टिके बात एहिमे नहि छै। अब एक तऽ पहिले पहिले संघीयता एहिमे एलैए देशमे, नहि तऽ बजट असंतुष्टि हमसब, हमरा नहि लगैए कि अब राजपाके या कोनो भी पार्टीके अब व्यक्तिगत अपन धारणा होइ छै तऽ किछु लोक हेतै। हमसब बजटसँ असंतुष्टि नहि छी, कियाकि बजटमे मतलब व्यक्तिगत रूपमे असंतुष्ट नहि छी अहाँ बजट से? जी, व्यक्तिगत रूप से नहि, पार्टीगत भी कहब तऽ हम एगो पार्टीके पदाधिकारी भी छी, एहि लेल असंतुष्ट नहि छी कि जे चीजके हमसब बहुत दिनसँ मांग करैत रही ओ चीज मतलब हमरा सबके प्राप्त भेलै संघीयता। ओकर हमसब शुरू शुरूमे सब चीजके अभाव होइत हुए भी हमसब समय पर काज कर रहल छी, एहि लेल हम बजटसँ असंतुष्ट नहि छी। ठीक छै, बहुत चीज ओहिमे नहि छै तकरा हमसब सुधारैके ले जायके सलाह दऽ रहल छी और ओकरा सुधारैके प्रयास भी भऽ रहल छै। आषाढ़ 1 गते जे बजट प्रस्तुत भेलै वही दिन अहाँके विपक्षी सब तऽ विरोध करबे करतै, रहलै कि सत्ता पक्षके सेहो विरोध एलै, तेहन किसी के बात एलै, सत्ता पक्षी नेता नहीं ओमे अब ठीक छै, कनि कनि आयल होतै, लेकिन हम ओ विरोधके एहि लेल विरोध नहि करै छी। जे नया अभ्यास छै, नया अभ्यासमे त्रुटि भऽ सकै छै, तकरा हमसब विरोध नहि कहबै, ओकरा सुधारैत जेतै। और ई संघीयता विरोध के कारण बजटे छै कि और कोनो आंतरिक कारण छै? नहि, आंतरिक फोरम संगे खटपट कोनो ओहन किसिम के तेहन किछु नहि छै, तेहन किछु नहि छै। मीडिया में हम मीडिया में नहीं, हम मीडिया में क्लियर कर दी, फोरम के साथ 2 नंबर प्रदेश नंबर 2 में कोनो खटपट के बात नहीं छै और खटपट भी नहीं होते। अभी तक के जे हम अपने के दूर तक देख रहल छी ओसे कोनो कोनो फर्क नहीं। फोरम सरकार में सहभागी भेलै तकर बाद बजट एलै, फोरम सरकार में सहभागी भेलै कतऽ? केंद्र में नहीं, ओसे पहले अपने के प्रदेश 2 में ओसे पहले से सरकार छै, जनता मैंडेट देने छै मधेसी के राजपा। नहीं तो ओकर प्रभाव कतौ पड़लै कि नहीं? तेहन नहीं छै, हमरा नहीं लगैए जे तेहन होबऽ के चाही। हम एमे हम अपने के ई बता दै छी जे राजपा के या फोरम के सांसद अगर कोनो विरोध केलखिन, हम जे ओ जगह पर रहती, हम अगर सत्ता में नहीं रहती, माने सत्ता पार्टी वाला में नहीं रहती, तो यो अपने के हम विरोध नहीं करती। हम ए लेल खुशी रहती कि जे चीज़ के मांग हम सब बहुत दिन से 2047 साल से नेपाल सद्भावना पार्टी स्थापना भेल रही, ओ टाइम से गजेंद्र बाबू कहैत रहलखिन संघीयता संघीयता, बहुत शहादत प्राप्त कऽ के, बहुत आंदोलन कऽ के ई संघीयता प्राप्त भेल छै। ताहि लेल एकरा मतलब बजट के कारण ही बना के एकरा असंतुष्ट कहबै से नहि छै। अखन हम एक राजपा के सांसद के हैसियत से अपने से बात कर रहल छी और ई जे बजट छै एकरा हम सकारात्मक लै छी। ठीक छै, कियाकि नया नया में त्रुटि होइ छै, त्रुटि सचियबैत जेतै। जी, जेना हवातारी बजट एलै तेहन किसिम के बात? हाँ, नहीं, हमरा नहीं लगैए हवातारी, हमरा नहीं लगैए। एक तऽ सब चीज के अभाव होते हुए भी, स्रोत के अभाव नहीं, प्राविधिक के अभाव, जनशक्ति के अभाव, सब चीज के अभाव होते हुए भी समय पर बजट लेना, एकरा हम सकारात्मक ही लै छी। ठीक छै, अब बजट राजपा के एक नेत्री तऽ एकरा तऽ संविधान विरोधी बजट के अब ठीक छै, वो अपन हुनकर व्यक्तिगत कोई बजलखिन तऽ हुनकर व्यक्तिगत बात होतै। हम एकरा विरोधी एहि लेल नहि कह रहल छी, हम अपने के बार बार कह रहल छी कि हम सब ये संघीयता के लेल हम सब बहुत दिन से, बहुत अखन भी सैकड़ों बुजुर्ग नेता सब छथिन जे हुनका किछु नहि प्राप्त भेलै, किछु नहि प्राप्त भेलै, लेकिन ई संघीयता के कारण भी अभी ओ सब बहुत खुश छथिन कि संघीयता आयल। अब एकरामे हमसब खाली त्रुटि देखबै, खाली मतलब निगेटिव बात करबै तऽ एहिपर असर पड़तै। ठीक छै, सब चीज सही छै से हम नहि कहब, बहुत चीज हमरा सबके प्राप्त नहि भेल छै, बहुत चीज नहि प्राप्त भेल छै, लेकिन हम अपने के टीवी के मार्फत से कह दै छी कि जखन अपने के प्रदेश प्रमुख जी सदन में गेलखिन और उ नीति तथा कार्यक्रम लबैत रहथिन किछु दिन पहिले, तो ओमे सामा चकवा झिझिया के जे बात अयलै तखन हमरा लागल कि ई मतलब मधेश के ही कल्चर सब छै ना। तो हमरा की लागल कि अब मन के छोला बात है, अब एकदम ही भावनात्मक बात छै अजय बाबू। तब तखन हम अपन मन के बात अपने के कहै छी। तखन हमरा की लागल जे बाबा राम जन्म तिवारी, गजेंद्र नारायण सिंह, रघुनाथ ठाकुर, दुर्गानंद झा, रमेश महतो, ई सबके आत्मा के कहीं न कहीं संतुष्टि मिल रहल छै। ठीक छै, सामा किछु नहि छै, एकटा मूर्ति छै। हम अहाँ जे हमर श्रोता लोकनि छथिन ओ सब लोग के मालूम छै, बट हुनका अपन कल्चर के अनुभूति तऽ भेलै ने प्रदेश नंबर 2 के मार्फत। अपने के मधेश के किछु भाग और जगह भी छै, नहि छै से नहि छै। लेकिन जेना अपने कहि रहल छी कि हमरा तऽ आभास भेलै कि ठीक जे बजट ठीक छै, पहला बेर भेलै एले स्वीकार कयल जायके चाही एकरा। जी जी हम नहीं एक किसिम के एकटा एकरूपता होबऽ के चाही ने, नेता में एक लाइन होबऽ के चाही ने। तऽ जी अपने जे कहल गेलैया जे काल्हिखन बजट पास होतै, तऽ एमे सत्ता पक्ष तऽ संभावना छै काल्हि पास छैहे, लेकिन हमरा लगैया विपक्षो विरोध नहि करथिन। ओ ए बात के जरूर आत्मसात करै छथिन कि पहिल पहिल छै प्रदेश नंबर 2 में हम सब आदमी के सहमति में ही बजट जैतै। आइ तक कोनो चीज में तेना नहीं देखल गेलैया। बजटो में हमरा पूरा विश्वास छै जे काल सर्वसम्मति से पास होतै। अब हल्का अब जहाँ दूटा बर्तन रहै छै वहाँ भी दूटा बर्तन के रख देबै तऽ झन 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 आवाज आबै छै। ताहि लेल हल्का फुल्का बात के ओकरा एकदम विस्तार कऽ के नहि जायके चाही। अखन फोरम सहभागी भेलै ताहिसँ एकर कोनो संबंध नहि छै, एकर कोनो संबंध नहि छै, हमरा कोनो प्रभाव नहि छै। आब असंतुष्टि की छै कहि रहल छी से तऽ कहि रहल छी नहि, असंतुष्टि की बात जेना करल छी सब चीज आबऽ के चाही। असंतुष्टि तऽ हमरा कतऽ छै से ही हम अपने के पहिले बता दै छी। अपने के संघीय सरकार केंद्रीय सरकार में ही हमरा सबके विभेद केने छै ना प्रदेश के। अपने के अब सब चीज कहऽ लागब तऽ टाइमो अपने सबके कम रहैया। 11% बजट 7 गो प्रदेश में 11% बजट देलैया कि जे पूरा बजट के 1.5% छै, नहीं 1.5% भेलै ना। आ ओहूमे प्रदेश नंबर 2 में अपने के देखल जाए तो जनसंख्या के हिसाब से बहुत मतलब कम छै, निम्न छै बजट। तो अपने बजट पर अगर कहब तो असंतुष्टि छै। केंद्र कम छुटिया देलकै कम पर प्रदेश के छुटिया नहीं। अब किया नहीं मतलब केंद्र 11% लेती है नहीं, 11% ऊ रखती है, 89% 7टा प्रदेश छै देती है। ओकरा बाद जनसंख्या के आधार पर प्रदेश नंबर 2 के देती है नहीं, जे हमरा यहाँ प्रदेश नंबर 2 के निक से विकास होती। एक तो शुरू से ही अपने के मधेश जे छै ओकरा के अवहेलना में राखल गेल ही रहे। कुछ लोग सत्ता में भी रहथिन लेकिन गेलखिन उ सब निक निक पद पर गेलखिन, लेकिन उ सब सहयात्री बनते हटैत गेल। सत्ता में छै अखन फोरम वही पार्टी के मंत्री शहरी विकास मंत्री इस्तियाक राइन कहलकै से सबसे बेसी बजट प्रदेश नंबर 2 के देने छै। नहीं हमरा नहीं लगैया जनसंख्या के हिसाब से प्रदेश नंबर 2 के बजट मतलब केंद्र से ही विभेदित कयल गेल छै। एहि लेल एकरा अब अच्छा अखन जे प्रदेश के जे बजट एलै जी ताहिमे की की मतलब अहाँके छूटल लगैया असंतुष्टि? ठीक छै अहाँ कहलियै शुरुए लेले एकरा पास हुअके चाही, नहीं ओते असंतुष्टि नहीं छै, तैयो मतलब कोनो एहन चीज नहीं बहुत नहीं रहिते तऽ ठीक रहिते। अजय बाबू बहुत चीज छै जे छूटल छै, ओकरा हम सब चीज हम सब पूरा करबै। आ मीडिया में अखन हम सब कही जे हाँ ई चीज छूटल छै ई चीज छूटल छै तऽ केना छै हमर श्रोता लोकनि देख रहल छथिन। हम आइ कह देबै काल्हि कहीं हो सकैया जे हमहूँ पद पर चलि गेली, हम नहीं कर पाएब। हम सब पूरा जितना हमरा सबके एजेंडा छै मधेश के एजेंडा हम सब बोकले छियै, हम सब हर आंदोलन में सहभागी छियै। एहि लेल हम सब जितना हमरा सबके एजेंडा छै सब हम सब पूरा करऽ के पूरा प्रयास करबै आ करबै। ओ चाहे कोनो मंत्री रहथुन कोई रहथुन ओ चीज के हम सब ले जाइत आगे बढ़बै, ई हम अपने के विश्वास देबै छी। ई तऽ भेलै बजट के बात। एकटा तऽ पहिले से अहाँ सबके एकटा उपराग छलैया मतलब आम मधेसी जनता के से केंद्र बजट नहि दऽ रहल छै, राजस्व उठै छै लेकिन बजट ओहि अनुसार नहि दऽ रहल छै। आब तऽ प्रदेश भेलै अपन सरकार अपन नेतृत्व अपन निर्णय नहि। आब रहलै कि जे बजट छै अखन तऽ ओ खर्च केना हेतै, कार्यान्वयन पक्ष जे छै तऽ ओ मजबूत केना रहतै? जे विगत होइत रहलै भ्रष्टाचार होइ छलै यावत किसिमके बात होइ छै। हँ, अपने ई बात एकदम सही कहल गेलै। ओकरा लेल अब हमसब नया नया बना रहल छी सब चीज। अब जेना माटीके गील माटी रहै छै ओकरा संरचना देबेके छै, तऽ एहिमे विधेयक बनाबऽ पड़तै, एन बनाबऽ पड़तै, ओकरा टाइट कऽ के ले चलऽ पड़तै कि जेना भ्रष्टाचार होइत रहल ओकरा रोकऽ पड़लै। प्रदेश नंबर 2 के एहन नमूना प्रदेश बनायल जाय जे ई लोग न कहे जे भ्रष्टाचारी के हाथ में फेर पड़ गेल। चूँकि अब सब दिन हम सब दोषारोपण करते रहली, लेकिन अब दोषारोपण तो इहो छलै ने से प्रदेश मतलब केंद्र सरकार जे केंद्रीय सरकार छलै तहिया के, तो ओ सरकार तऽ जे एक तऽ बजट कम दै छलै आ जेहो बजट अबै छलै ओहिमे विकास नहि होइ छलै, भ्रष्टाचार बेसी होइ छलै। उहे तऽ हम अपने के कहै छी। आब जड़ि तऽ इहे छै कि भ्रष्टाचार बेसी होइ छलै। हां, तऽ आब रहलै कि उ भ्रष्टाचार नहि होइ तऽ तेकर रणनीति ओकर रणनीति बनाबऽ पड़लै ने, ओकर एन कानून एते कड़ा बनाबऽ पड़तै, भ्रष्टाचार नहि होतै। आइयो हम सदन में बाजलियै ई बात, अपने अगर सदन के क्लिप है तो सुन सकै छी। सदने में ई बात बोललिए कि नियम कानून एहन बनायल जाए कि हर जगह विकास देखे। अपना सबके मतलब नेपाल देश से बहुत कमजोर कमजोर देश सब रहलै, सब उन्नति कर गेलै नहीं, लेकिन नेपाल में मधेश और ज़्यादा पिछड़ल छै, एकदम शोषण में राखल गेल छै कहै छी। लेकिन अब एकरा बनाबऽ पड़लै, हमसब बनेबै। हमसब 107 सांसद जोनामे किछु मंत्री भेलखिन, किछु सभामुख छथिन, सब आदमी मिलके एहिपर विचार विमर्श कऽ के आगे बढ़बै। एकरा के एकदम सुन्दर प्रदेश बनाबऽके प्रतिबद्धता करैत हमसब शपथ भी लेले छी। आ जले हमसब रहब ओ जगह और बाहर भी रहब तऽ हमसब ई जरूर चाहब जे मधेश प्रदेश सुन्दर प्रदेश बने। आज सब जे बजट एलै अखन प्रदेश सरकार के बजट आनलकै ओहिमे शुरूके प्राथमिकतामे सुशासनके बात अखन छै, तऽ कतहु ने कतहु ई प्रदेश सुशासित नहि छै, नहि ओहन किसिमके अनुशासन नहि छै, से बात तऽ स्वीकार केने छै ने प्रदेश सरकार। नहि, एना प्राथमिकतामे राखल गेल छै, प्राथमिकतामे राखल छै तऽ पहिने से जे बनायल छै ओ सुशासनके बनाबऽ पड़लै। जे खराब पक्ष छै तेकरे तऽ पहिले बनाबऽ पड़लै ने, तऽ ओकरा प्राथमिकतामे रखले छै, ओकरा टाइट करतै तब तऽ ई बात अहाँ सब मानलियै ने। मतलब विकास नहि होमे कतहु ने कतहु एकटा तऽ भेलै केन्द्रके बात तऽ ठीके छै, मतलब जे अबै छलै बजट ओहोमे भ्रष्टाचार होइ छलै। अब देखियौ भ्रष्टाचार होइत रहलैए, सब चीज होइत रहलैए, तेहन बात नहि छै। अब ओकरा के ठीक ढंग से लेके चलै। अब ठीक छै, पहिले जे काज होइत रहलैए ओ काज टिकाउ नहि भेल, कोनो कारण से अपने के ओमे नीक सामान नहीं लागल, ओ सब पर अब एकदम ओकर मजबूती देके ओकर अपने के हर जगह पर एकटा समिति बना के निरीक्षण करैत हुए आगे बढ़ऽ पड़लै। ओकरा अब भ्रष्टाचार अब जे भऽ गेलै से एकर बात में न जाके अब से नीक केना करबै, जो बीत गई सो बात गई, अब नीक करू। अब केना नीक करब ओ पर अपने के संसद में संसद के भीतर हमसब ओकर प्रक्रिया कर रहल छी आ ओ आगे बढ़ भी रहल छै। सब चीज में कनिका मनिका मतलब आनाकानी होइ छै, लेकिन सहमति पर लोग जाइ छै। हमरा पूर्ण विश्वास है जे काल्हिखन जे बजट अयतै ओ फेर सब आदमी के सर्वसम्मति ही पास होतै, से फेर से अपने के हम विश्वास दिअबै छियै। हम मंत्री तऽ नहि छी, हाँ, एकटा सांसद के हैसियत से कहै छी, चूँकि सांसद के भी उतने रोल होइ छै, एहि लेल अपने के हम विश्वास देबै छी जे ई बजट भी 75-76 के जे बजट छै से नीक से पास होतै। नहि तऽ कारण हो के लेल तऽ आब अनुगमन के बात भऽ सके, बहुते बात भऽ सके ने। हाँ, तऽ ओकरा तऽ कयल जेतै ने, समिति बनायल जेतै, अनुगमन कयल जेतै, नीक सामान ओमे देल जेतै। अब कते अब इंजीनियर के पार्ट होइ छै, नहि नीक सामान नहि गेल, अब रोड ढलान होइ छै, नीक नहि हो रहल छै, ओ सबके हमसब अभी तऽ भल भल हमसब गेली है, तुरन्त गेली है। तऽ एकरा बहुत चीज के कमी के बावजूद भी हमसब लाइन पर ट्रैक पर ले जायके प्रयास करै छथिन, तऽ ई ट्रैक पर जेतै हमरा विश्वास है कि हमसब कर रहल छियै। अब कमी कमजोरी तऽ छैहे, नहि छै से नहि छै, लेकिन एकदम अब ई भऽ गेलै असन्तुष्टि भऽ गेलै तेहन हमरा नहि लगैए। आब सरकार के बात करी, गठबंधन में फोरम केहन चलल छै गठबंधन? ठीक छै, ठीक ठाक। अब देखल जाओ गठबंधन के बात करबै, गठबंधन ठीके छै, जेकर जे काज छै से कर रहल छै। नहि, बीच में तऽ कनी खटपट नहि, कोनो खटपट नहि रहलै, मीडिया में खटपट रहलै। हमरा नहि लगैया जे नेता सब निर्णय करऽ पड़ल ने, नेता नहि तऽ निर्णय करऽ पड़ल निर्णय हमरा सब में बीच में कोनो खटपट नहि छै। प्रदेश 2 में मतलब फोरम के समर्थन यथावत रहतै से के निर्णय करऽ निर्णय करऽ पड़लै। नहि तऽ एहन अवस्था यहिना जब फोरम सरकार में गेलै तऽ लोक के बुझलै जे इहो सब घिचत जेतै, तऽ ओहिना अफवाह एलै, तहन तऽ निर्णय करऽ पड़लै जे हँ ई सरकार हमरा सबके कारण नहि गिरऽवला छै, यथावत छै हमरा सबके, से निर्णय करऽ पड़लै। ओहूमे कोनो मतलब पार्टीके जे नहि अब हमसब गिरा रहल छी कर रहल छी तेहन हमरा नहि लगैया जे अब कोइ व्यक्ति बोलले होतन तऽ हुनकर व्यक्तिगत धारणा रहै, पार्टीगत धारणा अपनेके आबि गेल छै निर्णय से कोनो खटपट नहि नहि छै, समर्थन यथावत रहत, यथावत। आब केंद्र में सरकार में जाबे जी नहि, अखन राजपा नहि जेतै केंद्र में सरकार में। की छै ओकर विकल्प, मतलब की की हेतै तऽ जेतै? और जब तक संविधान संशोधन नहीं होते, मधेसी के जो एजेंडा छै से पूरा नहीं होते, तब तक राजपा सरकार में नहीं जाए। मतलब केंद्र सरकार नहीं बजौने है या अहाँ सब अपने जाना चाहै छी? नहीं, तेहन नहीं छै, केंद्र सरकार बजेने छै। केंद्र सरकार अपने जे कहबै जे हाँ फोरम के बजेलै राजपा के नहीं बजेलै से बात नहीं छै, बार बार कहलै। लेकिन हमरा सबके किछु हमरा अपना लगैया कि राजपा पार्टी मधेश के लेल मतलब राजपा पार्टी बनल छै, उ सब भी अब एजेंडा छोड़ैत सरकार में जायके बात नहीं करै छै। जब तक संविधान संशोधन के बात अगर नहीं एतै तब तक राजपा अभी तक के हिसाब से हमरा जे लगैया से सरकार में नहीं जतै। अखन के जे कुछ दिन पहले अपने के राजनीतिक समिति के जे हमरा सबके छलफल भी भेल रहे अध्यक्ष मंडल और राजनीतिक समिति के बीच में संविधान संशोधन पहिल प्राथमिकता, पहिल प्राथमिकता छै। फोरम सरकार में गेला से दुख? हमरा सबके कोनो दुख नहीं छै। किया दुख हेतै? एहि जे गठजोड़ है ओतऽ नहीं, हमरा सबके कोनो दुख नहीं। किया दुख होतै? उनकर अपन हमसब पार्टी एक नहीं छी, गठबंधन छी, पार्टी एक नहीं छी। पार्टी एक रही तऽ हमसब एकेटा झंडा में रहती। ई केहन किस्म के गठबंधन? नहीं तऽ प्रदेश में एक किस्म के गठबंधन, केंद्र में फेर एक किस्म के गठबंधन, ई बात उनका से पूछल जा सकै छै। हमरा सबके कोनो तकलीफ नहीं छै। ओ अगर सरकार में चलि गेलखिन तऽ हमरा सबके तकलीफ नहीं छै, राजपा के तकलीफ नहीं छै। तऽ हमरा सबके छोड़ि देलक अपने चलि? नहीं, तेहन कोनो के मन में नहीं छै, आ नहीं मन में छै आ नहीं होतै। ओ जनता देखै छै ने, जनता के ऊपर छै, जनता जेकरा जेना भेजने छै तेना छै। फेर काल्हिखन हमरा सबके जनते के बीच में जाय। फोरम सरकार में जेनाइ के अहाँ सब कोन रूप में? नहीं, हम सब कहली कि ओकरा सबके स्वेच्छा छलै अपना हिसाब से। नहीं, हम ओकरा ओ अलग पार्टी रहे, ए लेल गठबंधन से ओकरा जोड़नाइ हमरा बुझाइया नहीं ठीक छै। गठबंधन भेल रही, गठबंधन जोन काज के लेल रहे काज भेल। सरकार में जाइ छी से के अहाँ सब पुछलक कि पुछलक फोरम? अब वो बात ऊपर लेवल पर हमरा नहीं मालूम है, हमरा से तो नहीं पूछलन, आ हमरा नहीं बुझाइए, अहूँ से पूछले होतन, हमरा नहीं बुझाइए। जनता सब जे वोट दिले छै उनको से पूछलखिन, लेकिन उनकर वो अपन पार्टी के व्यक्तिगत न पार्टीगत निर्णय रहे, नहीं कि मतलब वो अपने के अब गठबंधन से निर्णय कऽ के जाय पड़तै ई करे पड़तै तेहन बात नहीं छै। हुनकर शुरू से अबैत रहे जाय, ओ सकारात्मक रहथिन गेलखिन, ओकरा खराब लेबै से बात नहीं छै। एक रंग होके चाही गठबंधन? नहीं, नहीं, अहाँ अजय बाबू एक रंग होके चाही तऽ एक पार्टी हो जाए के चाही। एक रंग जे बात जैती तो हमसब गठबंधन नहीं रहती, की रहती एक पार्टी रहती। हमसब एक पार्टी नहीं छी, हमरा सबके अलग अलग स्वरूप छै, अलग अलग हमरा सबके एजेंडा छै। अब केंद्र में अहाँ सबके छोड़ि देलक, लेकिन एहि जे कहै छै प्रदेश में संगे संगे छी? नहीं, तो हम सब संगे संगे छी, हमसब कहाँ कहै छी छोड़, चूँकि हमरा सबके यहाँ मैंडेट मिलल रही तऽ हमसब संगे संगे छी। हमरा इहो नहीं लगैया जे फोरम कहते कि जे नहीं नहीं राजपा के हटायब अब दोसर के साथे सरकार, फोरमो नहीं कहैत है। ओ दोसर पार्टी छै तऽ ओकरा हम कभी नहीं फोरम एना कहैत है कि नहीं अब सरकार गिरबै, हमरा नहीं लगैया एहन। हवा में तऽ बहुत अयलैया सोशल मीडिया सबमे, लेकिन एहन हमरा किछु नहीं लगैया, अंदर में जे छै तेहन एहन बात नहीं छै। जी आदरणीय दर्शकवृन्द, अखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहत। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आइ स्टूडियो में छथि डॉक्टर डिम्पल कुमारी झा, ओ राजपा के नेत्री आ प्रदेश सांसद सेहो छथि। आइ बात कर रहल छी समसामयिक राजनीति विषय में, संगे बजट के विषय में सेहो। डिम्पल जी, जी किछु दिन पहिले पार्टी के राजनीतिक समिति के बैठक बैसल छल आ फेर 21 गते बैठक जा रहल छै, किछु निर्णय सब कयल गेल। एक संविधान संशोधन जाल तक नहीं हेतै ताल तक सरकार में नहीं जेबै से के निर्णय के लिए। ई संविधान संशोधन के बात की छै, मतलब खाली निर्णय होइ छै, मतलब आगा नहीं बढ़ि रहल छै, अगाडि बढ़ाके छै ने गाड़ी, ओ आगा नहीं बढ़ि रहल छै, ई कहिया तक चलैत रहतै ई क्रम? जी नहीं, संविधान संशोधन के जे बात छै खाली बात नहि छै, ई आगाँ भी बढ़तै। प्रधानमंत्री जी भी पॉजिटिवे छथिन, एहन नहि छै कि संविधान संशोधन नहि होतै, ई आगाँ बढ़तै। अब छै समय, अब ओहिमे आगाँ बढ़तै, बहुत चीज छै हमरा सबके निर्णय। तऽ ओहिके लेल दबाव दिअ के बाद, जेना फोरम के बात कहली तऽ फोरम अपन कहलकै संविधान संशोधन करतै, से एकटा आश्वासन भेटलै, एकटा प्रतिबद्धता भेलै, लिखित सहमति केलकै, फोरम अपन सरकारमे चलि गेलै। आब रहलै अहाँ सबके बाद, अहाँ सब कहै छियै से जाल तक नहि हेतै ताल तक नहि जेबै, से कहि रहल छी? हाँ, से कि अहूँ सबके ओहने किसिम के हम सब प्रतिबद्धता चाही? लिखित लिखित मतलब सहमति कऽ के, समझौता कऽ के अब हमरा लगैया नहि जेतै राजपा, चूँकि मधेसी के साथ बहुत बेर लिखित समझौता भऽ चुकल छै। नहि, ई बात तऽ अहाँ सब बुझिते आयल छी ने कि मतलब आब लिखल बात में बात नहीं करके काम हो, काम होबे चाही। ओ प्रोसेस में लोग लागल छै, केंद्र में भी लागल छै लोग, और हमरा विश्वास छै कि संविधान संशोधन भी हेतै। अब संशोधन नहीं होती तो मतलब जब दोसर संविधान संशोधन संविधान जब बनलै दोसर संविधान सभा में, तो अपने के ओहि टाइम में तुरंत संविधान संशोधन भेलै भेलै ना, तुरंत अब संविधान संशोधन अयलै, ओकरा किछु दिन के बाद संविधान संशोधन भेलै, फेर दोसरा बेर भेलै। एहि लेल अब हमसब जे कहै छी एजेंडा, ओ संविधान संशोधन होबे नहि करतै तेहन बात नहि छै। संविधान संशोधन होतै, अब केना होतै की होतै ऊपर छलफल जारी छै। घटक छै एकटा फोरम, एकटा अहाँ सब भेलियै ने, एकटा सरकार बाहर छै, एकटा सरकार में छियै, तऽ एना छै। एकटा बात हम पहिले अपने के ई बता दी जे सरकार से बाहर हमसब पक्के छी, मंत्री नहि बनल छी, नहीं मतलब केंद्र में सरकार के अंदर नहीं छी, लेकिन हम सब सरकार के समर्थन देले छी। इहो बात अपने के कैला देने छी। तो हमरा सबके अपने के संविधान संशोधन के लेल 2/3 बहुमत चाही, तो हम सब समर्थन देले छी। हमरा सबके इहो छै राजपा के, और अपने के जे अखन सरकार में छथिन प्राइम मिनिस्टर छथिन, उनका से भी बात भऽ रहल छै, ओ भी कहै छथिन जे हमसब किछु न किछु एहिपर अब संविधान संशोधन के काम आगे बढ़ायब आ आगे बढ़तै। अहिना छै राजनीति में कनि लेट सेट नहीं, संविधान संशोधन होतै, बुंदागत एतै, किछु फेर होतै, फेर किछु होतै। आइए सकि रहल छै से नहि छै, तुरंत अब सब चुनाव, स्थानीय निकाय के चुनाव, प्रदेश के चुनाव, केंद्र के चुनाव सब भेलैया। अब विस्तारे विस्तारे लोग अपन मंत्रिमंडल के ही पूर्णता पैलैया, नहीं अभी तक तो मंत्रिमंडल के ही केंद्र में पूर्णता पायल गेलैया, अभी प्रदेश में भी हमरा बुझाइया अभी ओहिना छै, तऽ ताहि लेल नहि होतै से बात नहि छै, होतै। पॉजिटिव सोचू, पॉजिटिव हेतै। मधेश आंदोलन में जे सब, मधेश आंदोलन के क्रम में जे सब जेल में पड़ल छै, जिनका ऊपर मुद्दा सब चलाओल गेल छै, तऽ हुनका सबके सेहो रिहा कराबऽ तऽ नहि सकली ने? तो ओहो मुद्दा छै हमरा सबके, ओ मुद्दा भी समझौता में छै कि ओ मुद्दा भी आगे नहि बढ़तै। हमरा सबके उ जेल में छै, घायती छै, सबके मुद्दा छै, ओ मुद्दा भी संगे संगे संविधान संशोधन के संगे संगे ओहो जेतै आ कराबऽ में हमसब सफल होबै। केना नहि भेलियै सफल? अपने के लगैए सफल नहि भेलियै, हमरा लगैए धीरे धीरे सब चीज मिलल से नहीं है, बहुत चीज बाकी छै, बहुत चीज एकोटा कोना में मिलल से नहीं छै, लेकिन हमसब किछु ने किछु पैलियै अपना मन में, अपने या हमर श्रोतागण जे देखै छथिन। संविधान संशोधन के बात होय, चाहे इस मतलब जे सब जेल में छै हुनका सबके रिहा कराबऽ के बात होय, तो एहि सब बीच में दबाव दिए के बात, दबाव दे रहल छै राजपा पार्टी। पटक पटक ज्ञापन पत्र बुझल है, पटक पटक अपने के अब यहाँ तक भी भऽ गेल छै कि 21 गते के मीटिंग के बाद अब रोस्टम घेरे के भी बात ई लोग कैले। हाँ, तो ई नहीं दबाव नहीं दे रहल छै लोग, तेहन बात नहीं। 21 गते बैठक के एजेंडा सब की छै? अब 21 गते अपने के एजेंडा में अब संविधान संशोधन के बाद आइए गेल, एकरा बाद महाधिवेशन के बात छै, दल के नेता के बात छै, अहिना विभिन्न प्रकार के बात ओमे छै। उ सब सहमति से अपने के 21 गते उ सब बात हेतै। महाधिवेशन अहाँ सबके पार्टी जे 6टा पार्टी छल पहिले, 6टा पार्टी एकीकरण भेलै वैशाख 7 गते, वैशाख 7 गते एकीकरण भेलै, ताहिके 1 साल के बाद अहाँ सब कहैत रहियै मीडिया में हरेक ठाम में बाजै छलियै से 1 साल के बाद महाधिवेशन करबै, लेकिन 1 साल बीतला किछु दिन के बाद राजनीतिक समिति के बैठक बैस कर आ फेर कहली 1 साल बाद करबै, मतलब 2 साल कहि कऽ अहाँ सब विधाने संशोधन कर रहल छी, पार्टी के विधान 2 साल के संशोधन करा रहल छी, एहन नौबत किया आयल? एहि लेल एलै कि टाइम नहि बचलै। जब से पार्टी एकीकरण भेलै तब से चुनाव चुनाव एम्हर उम्हरमे समय गेलै लोकके। अब पार्टीके संगठन, पार्टी पर काम करैके ओकर प्रक्रिया छै। तुरंत महाधिवेशन आइ हमसब कहबै 1 महीनामे कर सकै छी से नहि छै, ओकर बहुत प्रक्रिया छै। ओ प्रक्रियामे जाय पड़तै, करऽ पड़तै, संगठन बनाबऽ पड़तै, सब चीज कऽ के सदस्यता सब वितरण करऽ पड़तै, सब जगह बनाबऽ पड़तै, ओहिमे टाइम लगै छै। एहि लेल संशोधन कऽ के ओकरा आगे नहि। ओ तऽ पहिले अहाँ सबके थाह छल ने चुनाव है, एना है, एना है। नहि, पहिले था नहि भेलै ने टाइम मैनेजमेंट के, तऽ ओहि समय समय गेलै ने। सब नेता सब ओहिमे बिजी रहै, काम तऽ नेते सब करै छै, कार्यकर्ते सब करै छै ने, सब आदमी ओहिमे बिजी रहै। ताहि लेल एकरा के हमसब विधान संशोधन कऽ के आगे लऽ जा रहल छी। अपने अगला बैसाख में हमरा सबके श्योर छै कि हमरा सबके महाधिवेशन होबे करतै, नहि होके नौबत नहि छै, महाधिवेशन हेतै। 6-6 जना अध्यक्ष छी ने, महाधिवेशन हेतै। 6-6 गोटे अध्यक्ष छी, आब 6-6 गोटे बैठल छै कुर्सी पर, आब 1 गोटे देखाए तऽ एहन महाधिवेशन के बाद अब एक गोटा देखतै अहाँ सब की मतलब इच्छा नहि छै कि मतलब चलै छै पार्टी ताले चलैत रहतै? 6-6 गोटे अध्यक्ष रहतै तेहन नहि छै, तेहन इच्छा से नहि छै, परिस्थिति के अनुसार छै। अपने के होतै महाधिवेशन, बैसाख में महाधिवेशन कहले छै। बैसाख 1-1 साल बढ़ाव कोन जरूरी छलै? अहाँ विधाने में 2 साल कऽ देने छै ओकरा, आब 1 साल आओ। अपने के ओमे समस्या छै, जटिल रहलै ने देश के परिस्थिति, ओहि अनुसार रहलै, एहि लेल बढ़ायल गेलैया ओकरा। ओना लिअ ना टिप्पणी तऽ जे भी होइ छै ने। पार्टी के नेता सार्वजनिक रूप में कहै छै कि राजपा राजपा नहि छै तऽ मोर्चा छै। हमरा नहि लगै छै जे मोर्चा छै। ठीक छै, राजपा छै मोर्चा छै। अपने एकटा बात कहू ने, ई कम बड़का बात भेलै। हमसब पढ़ैत रही तोन टाइममे कथी कहैत रही, 1 से अनेक बने। कथी कहैत रहियै? 1 से अनेक बने। अखनी हमसब की कहले छी, अनेक से एक बनल छी। आ ओकर वॉइस एक जाति बड़का उपलब्धि छै। अपने सब केना कहै छी जे एहिमे मन मुटाव छै तऽ कहै छै मोर्चा छै छै। हम पहिले अपने के उदाहरण दऽ देली कि 2टा बर्तन छै तऽ ओ एकठाम रहतै तऽ खनखनेतै, 6-6 टा तऽ ओकर उपाय सब भऽ रहल छै ने, भऽ रहल छै। महाधिवेशन कऽ देतै तऽ समस्या हटि जेतै। तऽ महाधिवेशन हेतै जे बजै छै ई बात तऽ ओकरो वो बजनाइ बंद हो नहीं। महाधिवेशन हेतै। अब पॉलिटिक्स में बजै छै, करै छै, सब होइत रहै छै। ओकरा मतलब अपने ओतेक कड़ाई से लेबै तऽ नहि भेलै। हर चीजके पॉजिटिव सोचब तऽ रिजल्ट पॉजिटिव निकलत, निगेटिव सोचब तऽ निगेटिव निकलत। एहि निगेटिव नहि सोचके पॉजिटिव सोचल जाय। महाधिवेशन हेतै, सब चीज हेतै 1 साल बाद बैसाख। जी, राजपा में कोनो खटपट नहि छै। नहि तऽ जे रूप देखल जाइ छै एहिसँ मतलब 1 साल तक के जेहन देखल गेलै, आब कतौ राजपा कोनो कार्यक्रम केने रहै छै तऽ बुझाइ छै कि कतौ बुझाइ छै तमलोपा केने छै कार्यक्रम, कतौ बुझाइ छै सद्भावना कार्यक्रम केने छै, कतौ बुझाइ छै दोसर कोनो केने छै कार्यक्रम। तेहन किसिमके रूप स्वरूप देखल जाइ छै। कतौ मतलब राजपाके अध्यक्ष मण्डलके कोइ सदस्य अबै छै या अध्यक्ष मण्डलके संयोजक अबै छै तऽ ओहि जे अधिकतर नेता तमलोपाके देखल जाइ छै नहि। जतऽ जतऽ राजेंद्र महतो के कार्यक्रम रहै छै ओतऽ अधिकतर नेता नेता कार्यकर्ता सद्भावना के देखल जाइ छै। मतलब अहू दुआरे तऽ कहल जा रहल छै ने कि राजपा ई पार्टी छै कि मोर्चा छै। एना छै अजय बाबू, जेकरा से जेकरा अटैचमेंट शुरू से अपने के हम पहले कहली 6टा पार्टी रही, अटैचमेंट के कारण ओते लोग देखल जाइ छै। ओ अटैचमेंट नहीं तो ओ अटैचमेंट धीरे धीरे टूट रहल छै। हमरा नहीं लगैया यहाँ नहीं ये तोड़ा के त महाधिवेशन आबै छलै। महाधिवेशन होतै आ ई राजपा राजपा में जे 6टा पार्टी रहलै त अलग अलग अपने देखै छी। अब ओहो बात धीरे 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 समाप्त भ रहल छै। एहन नहीं छै जे हां फल्लां अध्यक्ष एलै त फल्ले आदमी जाइ छै। हम नहीं, अधिकतर शुरू में देखल गेलै, अब तेहन नहीं छै। धीरे धीरे घुलैत घुलैत टाइम लगै छै। दही के दूध के भी दही जमाबै छियै त तुरंत 1 घंटा में नहीं। अधिवेशन अगर समय में भ जतियै त ई घुलमिल होवला अंतर घुलन जे कहल जाइ छै त उ त भतै न, उ त समस्या कारण रही न। अपने के देश के परिस्थिति ओ अनुसार रही, ओ से नहीं भेलै। और राजपा के कारण नहीं भेल छै। राजपा में मतलब खटपट छै, ओहन देखल जाइ छै तेहन नहीं छै। धीरे धीरे सब चीज ठीक भ रहल छै। त हम त अपने के कहब जे जेना 6टा आदमी एक भ के चलै छै, एकटा वॉइस अबै छै, एकरा अपने सब उपलब्धि लियौ। एकेटा बात पर एकेटा चीज पर उ सब बढ़ल छथिन, ओकरा भी उपलब्धि लियौ। एक से अनेक नहीं बनल छी, अनेक से एक बन के देखा रहल छै राजपा जी। आब अंदर निश्चय चिल्लाल छी ई कनि विधेयक त 3टा विधेयक पास भेलै ने प्रदेश सभा से। आब रहलै भाषा के बात, राजधानी के बात, ई त सब चुपचाप भ गेल छै। और ठाम त बहस चलि रहल छै। प्रदेश नंबर 2 के सब चुपचाप राजधानी अस्थायी राजधानी रहतै सब दिन कि थाइयो राजधानी हेतै जनकपुर। अब ठीके छै, ए पर केना छै अजय बाबू, अभी हमसब नहि गेल छी, हमसब पार्टी से भी बात नहि कहले छी, एहि लेल अपने के मीडिया में किछु बात बाज दी अलग किछु बात बाजी से नहि छै। अब सब चीज धीरे धीरे होते, पहले ही हम अपने के कहली नया चीज छै, पहले काज भऽ जाय छै तऽ पहिले होते न, जे काज जरूरी छै। नाम के बिना किछु बिगड़ रहल छै से नहि छै, भाषा के बिना किछु भी अखन बिगड़ रहल छै तत्काले से नहि छै। जे आवश्यकता छै, जे चीज बिना बिगड़ सकै छै, जे चीजके अपने के टाइम ई कयल छै जे एकरा बाद ई चीज नहि हो सकै छै, ओ चीज पर बहस चल रहल छै, इहो बहस चलतै। एकटा असमंजस के स्थिति हटि जेतै ने। नहि तऽ तेहन असमंजस हम पहिले राजपा के महासचिव मनीष सुमन ओहो कहने छलै कि घर के कारपेट बिगड़ि जेतै, नहि मतलब हुनकर ई कहनाम छलै कि मानि लो अखन जनकपुर छै, भऽ सकै कतहु दोसर ठाम भऽ जेतै तऽ फेर हम डेरा लऽ कऽ जे रहै छी, बादमे जाकऽ फेर दोसर जाय पड़तै कि, तऽ एकटा एहन किसिमके जे असमंजसके स्थिति छै तऽ ओ तऽ हटि जेतै ने। तऽ ई किया नहि भऽ रहल छै? अहीं रोथड़के छियै नहि, आब एहि जे रहैत होबै अखन जनकपुरमे, आब प्रदेश एकटा अस्थायी जे छै एकटा थाई बनाओल छै ने, एहिमे समस्या की छै? समस्या किछु नहि छै, धीरे धीरे समय पर सब चीज मानि लेलियै कि ई थाई छै। अब तेहन जब तक 2/3 बहुमत से पास नहीं होती तब तक कोई चीज नहीं मानल जाइ छै। प्रक्रिया प्रक्रिया होइ छै, ओ लेल प्रक्रिया से ऊपर हम नहीं छी। हम मान लिए हमरा इच्छा है, हाँ ये हो जाए, होइ छै चलते समय अबैत है, धीरे धीरे सब विधेयक बढ़ायल गेलैए। हमरा नहीं लगैए जे कोनो 6टा प्रदेश से कम काज प्रदेश नंबर 2 के भी भेलै, प्रदेश नंबर 2 के भी काज भऽ रहल छै, प्रक्रियामे छै, आगे बढ़ रहल छै, इहो काज आगे बढ़तै। भाषाके विषयमे, भाषाके विषयमे भी आगे बढ़तै। अब तो आपका जे बजट एल तो पूरा हिंदी स्लोगन से मात्र छै, खेलेगा मधेश तो हिंदी से एलर्जी किया, हम अपने से कहै छी एलर्जी किया, अपने से एलर्जी किया हिंदी से। नहीं एलर्जी के बात नहीं छै। हाँ अगर छै तो नीक छै, अब ऊपर जहिया बहस होतै तहिया कहबै हिंदी किया नहीं रहे के चाही, हिंदी किया नहीं रहे के चाही। हम हिंदी अगर कतौ बजै छी तऽ हिंदी लोक समझै छै, हिंदी कतौ लोग समझै छै। मैथिली हम बाजै छी अखन, मैथिली के हम विरोधी नहीं छी, चूँकि हम मिथिला के छी तऽ हम मैथिली के विरोधी छी सेहो नहीं छै, लेकिन हर जगह नहीं। तऽ अपने जे कहली जे हिंदी राख ले छै स्लोगन, तऽ किया नहीं राखे हिंदी से? किया हिंदी एहन एकटा भाषा छै कि बजट में जते भी स्लोगन सब छै सब प्राय हिंदी में छै, ने स्लोगन सब जते छै से हिंदी में छै। तऽ मतलब एकर वैधानिकता के बात आबि रहल छै कि मतलब अहाँ सब एहि विषयमे छलफलो नहि केने छी, कोनो एहिमे विमर्श भेले नहि छै, नहि भाषा कोन रहतै एहि प्रदेशके सेहो नहि भेल छै अखन तक, सरकारी काम काजके भाषा कोन होतै सेहो अखन तक तय नहि भेल छै, लेकिन उएह बजट जे अबै छै ओहिमे फेर हिन्दीमे स्लोगन छै। मतलब हमर प्रश्न ई छै कि एकरा वैधानिकता अगर हिन्दीए राखऽके छै तऽ वैधानिकता किए नहि देल रहल छै? विलम्ब देतै ने, समय से वैधानिकता मिलतै, कोन भाषा के देल जेतै ओ वैधानिकता मिलतै। आ हिंदी नहीं रहे के चाही, ए पर हम अपने के खास तौर से हिंदी नहीं रहे के चाही के हम पक्षधर नहीं छी, हिंदी रहे के चाही से पक्ष में छी अहाँ, हिंदी रह के चाही अपने के। हिंदी से मतलब आ गेलै तऽ बहुत अनर्थ भऽ गेलै। हिंदी एहन मतलब भाषा छै जे अपने कतौ बजबै तऽ लोक समझ जाइ छै। अपने ओहो तो 2/3 कहते, तो वो 2/3 कहते। हम पहले ही कहली कहऽ बात अखने जे हम अपने के पहले ही कहली प्रक्रिया से ऊपर हम नहीं छी, प्रक्रिया 2/3 बहुमत से ही जाते, लेकिन वो अखनी सब चीज कऽ लेतै तेहन नहीं होइ छै। जेकर जोन टाइम से समय से काज अबै छै ओ काज आगे बढ़ायल जाइ छै। तऽ जनने रही तऽ अयतै ने, अयतै अयतै ओकर समय अयतै, ओ समय पर बात होतै, भाषा पर बात होतै, प्रदेश के नामाकरण पर बात होतै, नहीं होतै थोड़े, सब चीज पर बात होती। अब एके बेर में सब चीज कऽ लेबै से नहीं छै। अगर अगर अपने बनबै छी माटी के मूर्ति तऽ एके बेर आँख नाक कान सब चीज बना लै छी से नहीं छै। दुर्गा पूजा में देखैत होबै आँख के 10 दिन के बाद खोलल जाइ छै। कहिया एतै छलफल विषय? 10 दिन के बाद नहीं, वो अपने के अथी के निशा अष्टमी के दिन पहले वो बेलनौतन के दिन थोपाई छै, आँख खुलै छै, ओहिना ई बजट के जे छै से अपने के धीरे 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 समय से माथ तक जेतै, सब चीज पूरा होतै, ई हम अपने के कहै छी। जी बहुत बहुत धन्यवाद। जी अपने के भी बहुत बहुत धन्यवाद, साथे साथे अपन टीवी के पूरे टीम के बहुत बहुत धन्यवाद जे अपने हमरा यहाँ बोला के बाजे के मौका देली, बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय दर्शकवृन्द, ओ छलथि डॉक्टर डिम्पल कुमारी झा, राजपा के नेत्री आ प्रदेश सांसद। आइ बातचीत करै छलियै बजट के विषय में आ समसामयिक राजनीतिक विषय में। बेस त नमस्कार।